हमर माय बाप हमरा बियाह दान करऽ ला लड़का देख लेलकै, तहिना तोरो माय बाप तोरा लेल कहीं नीक लड़की देख देतौ। जिस दिन तेरी मेरी बात नहीं होती, दिन नहीं गुजरता रात नहीं होती। जान देगी कंगन मजा न देगा। कतेक देरसँ इंतजार करै छियै, कखनी स्कूलमे छुट्टी भऽ गेलै? 3 बजे आ 3:30 बाजि रहल है, अखन तक लालीके कतहु पता नहि है। इंतजारो करै, इंतजार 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 मुझे मेरे यार का। आबि गेलही? बाप रे, कतऽ एते टाइम लगा दै छी? कन 3 बजे छुट्टी भेलै। तो नहीं तकले है। ओ हल्ला गुल्ला होइ छै। ताकऽ लगलै। हल्ला गुल्ला। तोरा नहि कहै छियौ। हल्ला गुल्ला होइ छै, देखै छी स्कूल से छुट्टी हुए बच्चा सब तते काँव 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 करे लागे, ताहि दुआरे आब हल्ला में नहि सुनल होबो। तू पहिने निकलि गेलियै ने? हाँ, पहिले निकले, छुट्टी भेलै तुरंत कॉपी किताब ले लिया, भागि हम गेलियै। पानी पिए लगली पाछू जाके, तकरा बाद तोरा हम इशारा करे करे तब तो दोसर छोरा हमरा ताकऽ लगल, तऽ हम बोली तोरा नहि कहै छियौ कर तो। और सब सब बढ़िया है। कहलहुँ कि आब हम सब छिप छिप के कब तक मिलैत रहबै? ताहि दुआरे हम सोचलियै, मनमे एकटा हमरा बात एलै हन की? जे दुनू गोटा शादी कऽ लै छी, आ नहि तऽ चल कहीं भागि चलै छी। है? है की? ना रे, देखी, सब किछु जे सहमति से नीक लागै छै ने, से भागऽ से नीक नीक लगतौ। भागके बियाह दान कऽ लेबही, हमेशा बेचैनीमे जिन्दगी रहतौ। आ तोरो माय बापके इज्जत छौ ने, हमरो माय बापके इज्जत छै। हम दुनू तऽ चलि जेबही, लेकिन ओकरा सबके की की भोगऽ पड़तै, कहियो सोचलही हँ तू? कुछो नहि भगतै, बुझलिही? जब तक अपना सब भागबिही नहि, तब तक बुझियौ ओकरा सबके कुछो नहि हेतै। अपना सब भागि जेबै ने तऽ कनी देर गुस्सा होतै, झगड़ा झाँटी होतै, फेर दुनू गोटा बियाह कऽ लेबै आ छोटा छोटा बच्चा होतै, तऽ उहे तोहर माय हमरा साउस होतै, हमर माय तोहर साउस होतौ, दुनू गोटा फेर भनाभी लगतै। रे अहुना तू मना ली है अपना माय बाप के, हमहूँ अपना माय बाप के मना लेबै, तकरा बाद बियाह करब दुनू आदमी खूब धूमधाम से, तकरा बाद हमर दुनू के सुहाग रात हेतै। दिल ने बेचैन इतना जियादा किया, दिल ने बेचैन इतना जियादा किया, मैं तेरी हो गई मैंने वादा किया, दिल ने बेचैन इतना जियादा किया। भाग जेतै, लोग हंसतौ ना। हम नहीं भागबो। देखिए, आखिर छुप छुप के कब तक मिलत रहू? ओनाहि तो पता हो, एहि साल अब हम क्लास पास भऽ जेबै स्कूल से आ तूहू पास भऽ जेबै। दुनू आदमी साथे छियै ने, तूहू पास भऽ जेबै, हमहूँ पास भऽ जेबै, तऽ पढ़ाइ खतम भऽ जेतै। ताहि दुआरे कहलियै कि दुनू आदमी कतहु भागि चलतियै। नहीं, हम नहीं भगबो रे। बाप रे, हमरो माय जहर माउर खा लेतै हम भागि जेबै तऽ। अहुना घरसँ निकलै छियै तऽ हमर माय सब दिनके एक फेराके ई समाचार हमरा सुना देतौ, फल्लाँ गाँवमे फल्लाँ छौड़ी भागि गेलै, हँ, फल्लाँ छौड़ाके लऽ के, फल्लाँ माँके बेटाके लऽ के, तऽ ओकर भोज पानी काटि देलकै, ओकर भोज पानी कटलकै से कटलकै, आ बाप महतारीके तंग आके समाज की केलकै, गाँवसँ बाहर कऽ देलकै। तो चाहै छै कि हम तू भाग जाइ तऽ हमरो माय बापके आ तोरो माय बापके सर सही समाज बाहर कऽ दे? ना, से तऽ नहि चाहै छी, लेकिन आखिर कब तक छुप छुप के मिलैत रहबै लाली, तू अपने कह ना। अरे तू छोरा छै, हम छौरी छी, बियाह तऽ एक दिन होबे करतै। अगर ठान लेने छियै कि हम दुनू प्रेम करै छियै, बियाह करबै, तऽ बियाह तऽ होबे करतै। लेकिन हमरा पता हो, हमरा जुदाई नहि बर्दाश्त होइए। आ जुदाई जुदा बर्दाश्त नहि कहाँ होइए। छियै हमसब? मिल के जाइ छी तऽ फेर घर पर हमरा एको रत्ती नीके नहि लागैत रहै। हाँ, जेना जहाँ हमेशा तू हमरा पास में रहिते, तू हमरा गोद में बैसल रहिते, हम तोरा गोद में बैसल रहितियै। एना तऽ हमरो होइए, लेकिन की करियै, आब भागनाइए निदान नहि छै। हम नहि भगबौ। अच्छा छोड़, नहीं भाभी तऽ कोई बात नहीं। की प्यार मोहब्बत तऽ कर सकै छी ना? प्यार तऽ करै छी ना? की उ तऽ ओहिमे कहियो तऽ कोई करब। दिक्कत नहीं ना है? ना ना ना, रखै छियौ। राख न तऽ। जाय के बेर लऽ लिए। हम कहीं गलती से घर लऽ जेबै तऽ माय पूछे गे, एते किताब कतऽ से आनली? कहल सब। तोरा देखै छियौ ने तऽ मोन हमर केना दिन करे लागे, आ तोरा देख के एकटा हमरा गाना याद, कॉपी किताब छोड़ ने, रख ने कॉपी किताब, तऽ बादो में देखबै। जान ओ मेरी जान, जान ओ मेरी जान, तेरे सीने में मेरा दिल दिल धर के, मेरे सीने में तेरा दिल, तेरे सीने में मेरा दिल धर के, मेरे सीने में तेरा दिल, अलग अलग अब जीना है मुश्किल, मरना है आसान, जान ओ मेरी जान, जान ओ मेरी जान। चल ठीक छै। अरे केना टाइम पास भऽ जाइ छै तोरा लग अबै छियौ तऽ पते नहि चलै छै। हाँ, घर पर जेना लगतौ कि हम जेल में जेना बंद छियै। हाँ, आ दिनो पहाड़ भऽ जाइ छै की। ठीक छै, तब घर जाइ छी की। एते जल्दी तुरंते एली, तुरंते जाले मार करे लागै छी। नहि रे, माय हमर खोजऽ लागै छै। जाहू के बेर ने फेर समाचार सुनबै। घर से निकलै छियै तऽ समाचार भेल, आबू के बेर समाचार, फल्लाँ के बेटी भागि गेलै तऽ ई भेलै ऊ भेलै, सुन एकेटा ना, गप। हाँ। तू अपना माय के कोनो न्यूज चैनल वाला से बात करा दी, सबसे बढ़िया तो टीवी पर आबैत रहतो मुख्य समाज आज का ताजा खबर। हाँ, फल्ला गाँव में फल्ला छोरा छोरी भागी। चल। हंसी मजाक बहुत दिन भेलै छोरा छोरी सब। आब तो होते स्कूल में छुट्टी हाँ, भऽ गेलै ने, हाँ। तऽ सब आबैत तऽ देख लेत। रास्ता। सुन, एकटा चुमा दऽ दे, बस चलि जाए। ठीक हो? ठीक। हमर किताब दे ने रे। सुन ना, फिर काल्हि खुना यहाँ समय पर की छुट्टी होते चलि अइहे। हाँ। फेर भूलिए ने। हाँ, इशारा करबू तऽ तकिए ने तऽ दोसर छोरा फेर वहाँ। सुन ना, नहीं होते तऽ हमरा चिट्ठी में ना लिख के तू भेजिहे ना को। ले, ठीक। कोनो लेटर में। जाइ छियै पानि लऽ कऽ, खेनाइ बनेबै ने। छौड़ी कखन गेलै से अखन तक नहि एलै हन। हमरा तऽ किछु नहि फुराइए, कखनो टाइमसँ नहि अबै छै, जतहि जाइ छै ततहि सटि जाइ छै। कखन गेलै ई? कते लोक पढ़ि कऽ गेलै बच्चा सब, आ ई अखन तक नहि एतै हन। हमरा तऽ किछु नहि फुराइ है। माय, चलि एलियौ। तू कखन गेलही से पहिले कह। हँ, आ तोरा अखन अबैके बेर भेलौ हन? कखन गेलियै? अरे कतेक देखलियै हन धिया पुता के जाइत। उ पढ़ सब पढ़ उ सब भागि के अबै छी ओतऽ से, मास्टर फेर मारतै काल ओकरा ओ, आ सबके। तू पढ़ै छी? हम ने हम पढ़ के अबै छियै। ने टाइम देखै छी जे कतेक बजलै हन? हँ। कते बजलै ये? वएह तऽ कहै टाइमे छियौ से जाइ छियै अबै छी। जे 4 बजे है, हँ, आ 3 बजे छुट्टी होइ छै। तू हमरा सिखाबै छी से कह ने। एक घंटा तू गुल रहै छी, तू कतऽ गुल रहै छै? जो, हमरा भूख लागल, हम जाइ छी। तोरे एहन भूख लागै छौ? तू टिफिनो लऽ कऽ ने कहै छियौ जाइ लए तऽ तू कहै छी हम नहि जायब, आ नहि तू टाइमसँ अबै छी, से कह ने पहिले। सिंघाड़ा कीन के आइ दूगो खेने छलियै ये, 10 रुपया के। तऽ दूटा एकटा सिंघाड़ा से तोरा पेट भरि जेतौ? आ दूटा सिंघाड़ा से? हैं, ओ कतेक होइ छै? ओहिमे एते रहै छै आलूके मसाला देल, तऽ ओकरा पूरा दर दियाद के भात पानि बारि देलकै, से पहिले कह ने। ओकरा बाप के कतौ कोइ मुँह उठा कऽ नहि ताकऽ दै छै। कतौ खड़ा होइ छै तऽ लोक भगा दै छै जे है एकर बेटी एहन कुकर्मी छलै, एकरा भगा एतऽसँ। खड़ा नहि हुअ दै छै 10 लोकमे कोइ, से तोरा दिमाग नहि होइ छौ एको रत्ती? ई प्रवचन हमरा दिन रात के सुनै सुनै तऽ हमर माथा आकच भऽ गेलै। भूख लागल है, अखन स्कूल से लिखाय ला दिते तऽ ई फेर समाचार। आइ के समाचार तऽ और लम्बा भऽ गेल छै। अरे समाचार नहि दै छियौ, तोरा ज्ञान दै छियौ। सुन, आ एगो बात तऽ हम बिसरि गेलियै गे, उ ओहि अङ्गना वाली। आरो कुछो छौ? हाँ, सुन ना, नीक हाँ। समाचार तोरा कहै छियौ हम। ओहि अङ्गना वाली काकी नहि छै, से कहै लए आयल छलखिन जे बहुते सुन्दर एगो लड़का छै, जे तोहर बियाह ठीक भेलौ हन, बुझलिही? एगो चीज बिसरि गेलियै। तोरा एतेक दिमाग दै छियौ हम, लेकिन तोरा उ चीज दिमागमे नहि सेट करै छौ, से कह। तोरे सहेली जे ओ फेकनी छलै, से देखली केना ओकरा छोड़ा लऽ कऽ भागि गेलै? हँ, ओहो छौड़ी ने टाइमसँ अबै छलै अङ्गना घर, आ माय बापके एनाहिते कहै छलै जे हँ अखन अबै छियौ तखन अबै छियौ, हम फला जगह गेली, चिल्ला जगह गेली, से कह पहिले ने। हम दोसर के की देखिए? हमरा नहि देखऽ के ये। भागि दोसर गेलै तऽ के- भागि गेलै। भागि गेलै तऽ भागि गेलै। अगर सबके तू चिंता करऽ के भागी नेने छही, ककर बेटी भागि गेलै, ककर बेटा भागि गेलै। भागऽ दही ने माय गे, सब गै- अपन जिंदगी के मालिक तू अपने छी। रे, कतेक जुग जमाना खराब बीतै छै से नहि तू देखै छी? आइ काल्हि ककरो ऊपर ककरो विश्वास होइ छै ना? भाई बहिन के ऊपर तऽ विश्वासे नहि होइ छै से कह पहिले आ तू ककरो अङ्गनेमे जे रहि जाइ छी से तू किया रहि जाइ छी ककरो अङ्गनामे हमरा डर होइए जे हमसब गरीब छी गरीब आदमी गलत काम नहियो करै छै तऽ ओकरा पूरा गाँवके लोक कहै छै जे गलत केलकै आ अमीर आदमी जे गलत करै छै तऽ ओकर जे पैसाके ऊपर झपा जाइ छै से पहिले कह नहि ई तोरा दिमाग छौ एको रत्ती नहि ओकरा बापके कतहु कोइ मुँह उठा कऽ नहि ताकऽ दै छै कतहु खड़ा होइ छै तऽ लोक भगा दै छै जे है एकर बेटी एहन कुकर्मी छलै एकरा भगा एतऽसँ खड़ा नहि हुअ दै छै 10 लोकमे कोइ से तोरा दिमाग नहि होइ छौ एको रत्ती ई प्रवचन हमरा दिन रात के सुने सुने तऽ हमर माथा अकच भऽ गेल भूख लागल है अखन स्कूल से लिखाय ला दिते तऽ ई फेर समाचार आइ के समाचार तऽ और लम्बा भऽ गेल छै अरे समाचार नहि दै छियौ तोरा ज्ञान दै छियौ सुन आ एगो बात तऽ हम बिसरि गेलियै गे उ ओहि अङ्गना वाली आरो कुछो छौ हँ सुन ने नीक हाँ। समाचार तोरा कहै छियौ हम ओहि अङ्गना वाली काकी नहि छै से कहै लए आयल छलखिन जे बहुते सुन्दर एगो लड़का छै जे तोहर बियाह ठीक भेलौ हन ए हमरा पे भरोसा रख न तो हम कोनो एहन काज नहीं करबौ जैसे कि तोरा दिल पे ठेस पहुँचतौ तोहर शपथ कहै छियौ हम रस्तो पैरा ने कोनो छोरा मनसा के आँख उठा के नहीं देखै छी आ नहीं देखऽ दै छी तोहर बेटी छियौ ना हाँ हम किछु एहन नहि करबौ जैसे कि तोहर मन उदास हुए तोरा इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा बाबूके कहै छै जे माथके पगड़ी पैरमे चलि आबै हम एहन कऽ सकै छी कहियो तऽ हमहूँ तऽ सएह चाहै छी कि ने हाँ तऽ तू बेफिकर रह एहि एहि चीजके लेल तू निश्चिन्त रह कि तोहर बेटी कहियो गलत कदम उठाइए नहि सकै छौ देखी हमहूँ बुझै छियै जे तू कतहु गलत कदम नहि उठेबही लेकिन तैयो माय बापके की फर्ज रहै छै से पहिले कह तोरा तऽ नीके रास्ता देखेबौ ने खराब रास्ता नहि ने देखेबौ हाँ तऽ भरोसा छौ ने हमरा पर हँ अछि हाँ। भरोसा तऽ भरोसा राख बस भऽ गेलै आ सुन ने एगो चीज हाँ। एगो बात तऽ तोरा हम कहबे नहि केलियौ ओ तऽ हम भूलि गेलियौ की ई बगल वाली काकी नहि छौ अपन हाँ बेचनी माय हाँ ओ आयल छलखिन अपना अङ्गना आ ओ हमरा कहलखिन हँ जे हुनका गाँवमे हाँ बहुते नीक लड़का छै हुनका रिश्तेदारेमे तऽ ओ मामा के बेटी ला नहि मामाके बेटी लए नहि मामा बेटी लए चिन्ता हो तोरा नहि तऽ तोरा लए जे अहाँके लाली बहुते सुन्दर देखैमे अछि तऽ ओकरे ओहि लड़कासँ अहाँ अपना लालीके बियाह कऽ लिअ बुझलिही ओहि मौगी के तऽ दोसर कोनो काजे नहि रहै छै एगो तऽ मुँह कैला एना फलका लेलही मौगी कहै छी चाची हेतौ तऽ मौगी किया कहै छी एहन बसल धमसल तू ही छी एगो भोर से उठ के टोला टपरी गाँव जवान में घूम घूम के ओकरा बेटा के बियाह करा दियौ तऽ ओकरा बेटी के बियाह कराबे वाला छियै एतबे काजे छै ओकरा रह दे एहिमे सुन न माय गे हम अखन बियाह शादी नहि करऽ लए चाहै छी तू बियाह नहि करबही न ऐ तू किया नहि बियाह करबे हैं तू वही छोड़ी से की चाहे छै जे हम भागि जाए जेना ओ छोड़ी भागि गेलै तेनाहिते हमरा बापके पकड़ी डोमा घर के धऽ ले तऽ तहूँ तऽ डोमा घर के पकड़ी हैं किछो से किछो बजने जाइ छै माय नीक लगै छौ तोरा तो की चाहै छै हम चाहै छियौ तोहर बियाह कराबी बुझलिही ले ठीक छौ करा दे हाँ हम अपना पसन्दसँ हाँ ठीक छै हम बियाह करऽ लए तैयार छियौ तो बियाह करा दे हाँ तऽ अस्थिरसँ बाजना ने चमकै छै कैला से कह ने चमक नहि ने बहुते आब नीक तऽ- ओ लड़का छै नेवी के इंजीनियर ओ लड़का छै तू किया ने बियाह करबे हैं अही छोड़ी जकाँ तू भागि जेबे हैं जेना ओ छोड़ी भागि गेलै माय बापके पकड़ि डोमा घर कतऽ अयलै अगे तोरो कोनो छोड़ा से चक्कर चलै छौ हैं देखी हमरा कोनो छोड़ा से चक्कर नहीं चलै छै तऽ नहि चलै हो तऽ तू किया नहि करै छै से कह ने किया ने बियाह के नाम लेने तऽ तू एक शब्द बजता नहि कुछो जे भने हमर माय बाप बियाह कऽ देत हैं आब ने बियाह करबी तऽ बूढ़मे तू बियाह करबे जे मन फुरत से बाजि लेब सब चीज ले ठीक छै तोरा मन छौ ने बियाह करऽ के हमर हाँ ले कर हम तैयार छी करबी ने बियाह हाँ जो तऽ ठीक छै सुन ने हम एहि चाचीके कहि दै छियै जे दिन दिन ठेकथिन अपन बुझलिही दिन तो ठेकबाई कि ऊ ठेकतै ऊ तऽ अरे- बिचमनिया भेलै अगुआ दुश्मनिया भेलै लाली फोन किया नहीं उठा रहल है फूल फूल रिंग जाए है तैयो नहीं उठबे है आ स्कूलो नहीं ले पढ़े ला आखिर बात की है फोन उठा ना ई कट कट दै है लाली फोन उठा फिर काट दे देखिए स्विच ऑफ कऽ लेलकै मोबाइल के आखिर एकरा मन में चलि की रहल है से नहीं जानि। कोइ छोरो सब नहि है ककरो घर पर भेजतियै जे की भेलै नहि भेलै ओकरा मन उन खराब भऽ गेलै कि की जाइ छियै देखे फोन तऽ हम ओकर कटै छी लेकिन जे साँच बात छै ओ तऽ ओकरा बताबही पड़तै ने कते दिन छुपा के रखबै अपना फोन नहि उठेबै तऽ ओ बेचैन भऽ जेतै आ घर जे धोखाधड़ीमे चलि एलै हमरा मायके पता चलि जेतै जुलुम भऽ जेतै एहन करै छी इम्हरेसँ फोन कऽ के आ ओकरा बजाबै छी आ बजाके ओकरा भेँट कऽ के ओकरा सब बात जे बात छै सब सच सच बता दै छी कहि देबै तऽ ठीक छै नहि तऽ जुलुम भऽ जेतै हेलो हेलो अरे फोन केना उठाबै छी गे सुन ना की किया नहि उठाबै छी फोन से बताबू तोरा सुन ना किया नहि उठाबै किया तू हमर फोन करै छी तू एहन कर ने तू तू भेंट करे आ हमरा से हम तोरा सब चीज बताबै छियौ किया फोन नहि उठबै छी जे ठीक हो तू आ आ तू भेंट कर ठीक छै कतऽ रहि गेलै से नहि जान फोन केलक जे आ तऽ सभटा बात सामनेमे बतेबू आ घरमे नुकायल है हमरा तऽ बुझा दालमे कुछ काला जरूर कोनो दोसरा छोड़ा से फँसि गेल हन या चक्कर चलै हन आ आबे नहि तकर बाद हम एकरा देखबै छी खाली आबे दियौ तकर बाद कते टाइम लगा रहल हमर फोन काटैके ओकर आदत हम छोड़ा देबै केकरा तकै छी चलि एलही आँय हँ चलि एलियै बस भऽ गेलौ फोन केला हमर काटै छली आँय फोन केला काटै छली बेर बेर कारण छी तेँ हम फोन कटै छलियै कोन कारण छौ कोन कारण छौ बाज नहि एहन कोन कारण हो आ जते स्कूल किया नहि एलही पढ़ै लए अहिना आइ हम आइसँ हम नहि जेबै पढ़ऽ लिखऽ हमर सब पढ़ाइ लिखाइ सब बन्द भऽ गेलै से किया कोइ कुछ कहलको हन आँय कोइ की कहतै बोल ना के बोल ना कहलियौ कि की तू हमरा भूल जो ई तू की बजली हन तू पागल भऽ गेली कि तू बता भऽ गेली हन ठीके कहै छी हम तोरा भूलि जेबै कहियो हो ना सकियो तू हमरा भूलबी कहियो होय नहि देबौ कर तऽ तोरा इएह पड़तौ भूलही पड़तौ ई जिंदगी में नहीं भऽ सकियो हमरा मरला के बादे होतो जीते जिंदगी तऽ कभी हम तोरा भूलि नहि सकै छियौ आ नहि तोरा हम भूले देबौ तोरा से प्यार केने छियौ प्यार कोनो खेलवाड़ नहि केने छियौ ओ भी सच्चा दिल से कियाकि हमर माय दोसर जगह हमर बियाह दान ठीक कऽ देलखिन हमर बियाह हुअ वला छी तऽ बियाह होए वाला है बियाह ठीक कऽ देलकै तो बियाह करै ला तू राजी भऽ गेलही हाँ एको बेर तू हमरा बारे में सोचली जे हमरा दिल पर की बीते नहीं बीते जेना हमर माय बाप हमरा बियाह दान करऽ ला लड़का देख लेलकै तहिना तोरो माय बाप तोरा लेल कहीं नीक लड़की देख देतौ बियाह बियाह दान भइए जेतौ तोर ई कहियो नहीं भऽ सकै है हम तोरा से प्यार केले हो तोरे से शादी करबो अगर तू नहीं मिलबी ना फिर हम जाहर माहुर खा के कतहु मरि जेबो तऽ फांसी लगा के मरि जेबो ट्रेन में कटि के मरि जेबो अहिना एगो प्रेमी अपना प्रेमिका के सामने कहै छै कि तू नहीं भेटबे तऽ हम जहर माहुर खा के मरि जेबो ई सब कहऽ के चीज छै कि लोग जिंदा नहीं रहै छै हम अखन तोरा छोड़ देलियौ छोड़ के जा रहल छियौ कि तू जिंदा नहीं रहबै ई सब बाजऽ के चीज होइ छै कोइ ककरो बिना मर नहीं जाइ छै सबके अन्दर दिल छै ओकरा अन्दर सहन शक्ति होइ छै कोइ छोड़ दै छै धोखा दऽ दै छै ओकरा ओ जी लै छै कहुना ने कहुना सब आशिक मरिए नहि जाइ छै तोरा हम केना समझैयौ लाली तोरा हम केना समझैयौ कि तोरा बिना हम नहि जी सकै छियौ नहि रह सकै छियौ तू विश्वास कर ना हम पागल भऽ जेबो अगर तू अगर दोसर से बियाह करबी तऽ तू पता किया नहि जिंदा रहि सकै छै एहि दुआरे कि तू हमर जान छै तू हमर जिगर छै तू हमर दिल के टुकड़ा छै हम तोरा बिना केना रहि सकै छियौ जहिया रहियो आ हमरा जिंदगी में सिर्फ तू छली तू हमरा जिंदगी में दोसर केओ नहीं आ सके है जहिया रहियो जिगर के टुकड़ा तहिया आब हम ककरो और हुआ वाला छियै किया किया जे खुशी तोरा उ लड़का दऽ सके उ खुशी हम नहीं दऽ सकै छियौ तोरा कियाकि हम हम नहीं दऽ सकै छियौ उ प्यार तोरा हम नहीं दऽ सकै छियौ नहीं देलियौ कथी हम केलियौ दऽ लड़िया सकै छै दऽ सकै छै लेकिन हमरा माय बापके खुशी ओहिमे नहि भेट सकै छै हमरा माय बापके खुशी ओहिमे भेटतै जे कि हम हुनका बताए लड़का पे शादी कऽ लेबै ओकरासँ हमरा जतऽ कऽ देलकै बियाह ठीक हम ओतहि कऽ लेबै तऽ हमरा बाप महतारीके मन खुश रहतै तोरा से कयलाके बाद हमरा की भेटतै बाप महतारी से तऽ घर से बेघर होबे करबै जिंदगी भर भटकना ही लिखल रहते ने। बस तू खुश रही ना, खुश रही ना तू लड़का के साथ। हमहूँ खुश रह, तूहू खुश रहिए। हम तो जिंदगी में नहीं खुश रह सकै छु, जिंदगी में नहीं खुश रह सकै छु। तो आ याद तोहर बियाह, तोहर बियाह केकरो और के साथ हो तो हम जिंदा रहबो, ई तो जीते जिंदगी होइए नहीं देबो। ककरो बिना कोई मर नहीं जाइ छै। अच्छा ठीक तोरा है, जे करऽ के छौ से कर, हम चललियो।